हँ ठीक छी हमरा कहलहुँ जे पैसा तैसा की कहिया देबै हँ यौ एतऽ सब तगेदा पर तगेदा कऽ रहल छियै आ तकर बाद अहाँ आइ काल्हि आइ काल्हि करै छियै हँ इएह दुआरे कहने छलहुँ जे दुनू भाय जा कऽ कमैबतियै तऽ किछु तऽ बचत बचत होइतै आ कर्जा खतम होइतै। हूँ चलू ठीक छै तोरा पैसा पठा देब कोनो हालतमे। वो जे दुकान वाला के पैसा केना नहीं दे? अहाँ कतऽ घुमैत रहै छियै से कहू। आइ हम आबै छलियै तऽ दोकान वाला हमरा टोकलक। दोकान वाला टोकलक? अहाँ जेबै उम्हर गलीमे 10 बेर के तखन ने टोकत। ओ तऽ रखने उधर छै के तऽ मानी टोकबे रास्ते करतै। है उधर, तऽ हमरा जाय पड़े है ना। आ कोनो शौक छै जे दोकान वाला के पैसा रखने रहियै? आब तऽ काम करिते दुकान छियै, वाला अथी कहै कि हमरा करिते छियै। टाइम देने छलो, हमरा पैसा नहि भेटल। आ टाइम देने छलियै तऽ कोनो अथी वला तऽ नहि बात छै। हँ, जे टाइम निकलि गेलै तऽ आब पैसा नहि आ लेतै। ओहि लेल हमरा चारि गो बात कहै। पैसा हेतै तऽ पैसा दऽ देतै। एखन नहि पठेलकै हन, नहि देलकै एहि महीनामे मालिक पैसा, बुझलहुँ? आ की करतै ओ अकेले? हँ, 12,000के रुपैआ दै छै, अपनो पेट चलबै छै, एतऽ फेर हमरो अहाँके चलबै छै। टाइम नहि सभक ने कर्जा लैके बढ़ चाही। अगर जायत। नहि भेलै तऽ नहि लेतै टाइम कहै छै। कहियौ दू अहाँ तीन तऽ बाजू ने एतेक व्यापक जकाँ, बुझलहुँ ने? एतेक जे अहाँ व्यापक जकाँ बाजै छियै ने, तऽ हमरा ने बेज्जत करै। एड़ी के लहर ने सीधा मगज पर आबैए, बुझलहुँ? अहाँके जखन कहने छलहुँ जे जाउ अहूँ कतहु काम करब, दुनू भैयारी चलि जाउ, तखन तऽ अहाँ कहलियै जायब नहि हम। हम तऽ कहलहुँ ने कि एक दू सालके बाद कमेबै। तऽ एक दू सालके बाद जे कमेबै तऽ सभक एते जे कर्जा छै, तऽ हमरे घरवला सभक कर्जा खेने छै? अहाँ नहि छियै घरके हम सदस्य? कहै छी कि हम नहि खाइ छियै। हँ, काल्हि खुना हिस्सा बखरा लेत गरीब हैत तखन आधा अथी कऽ कऽ लेबै। आइ तऽ कमेबे करबै। हम तऽ भैया दे दै छलै टाइम पर ने। अखन अहाँके दोकान वला टोकैया, अथी वला टोकैया, तऽ आबै छी हमरा कहै लेल। जहिया हेतै तहिया देतै ने। जेकरा गर्दनमे गमछा लगबैके हेतै से गर्दनमे गमछा तऽ अभी लगेतै। तऽ हमरा ने टोके, भैया तऽ बाहर है, आँय? तऽ अहाँ कहियौ जे भैयाके, हमरा भैयाके गर्दनमे गमछा लगाबऽ, हमरा नहि किछु कहू। अहाँके कहै लए आबै छी तऽ उल्टे पुल्टे खाली उल्टे बोलै छी पुल्टे ने। बाजब नहि तऽ एगो टेंशन रहत तखन ने। हँ, ओतऽ हमर घरवला सोचि सोचि कऽ मरैया, एतऽ हम अपने सोचि सोचि कऽ एक तऽ मरै जब भी छी। जाइ छी तब दोकान वाला के डर से हम जाइ नहि छी उधर। एक तऽ जेबो करै छी तऽ टोकि दै है। तऽ एते डर लागै तऽ जाउ काम कऽ कऽ सधा दियौ। है तऽ एते हम नहि ने, आब केकरा से उधारी के लेते, भैये ने जाने। हँ, नहि, अहाँ तऽ विदेश से एलियै ने घुमि कऽ। हम नहि ने कहीं अहाँ उधारी कोनो लाबै। रहै छियै? अहाँके ई भाषा आबैया? अहाँके तऽ किछो नहि पता जे ककर की उधारी छै, की कते छै से। सब भैये ने जाने कि हम जादा जाने। नाटक नहि करू, ठीक छै ने? घरमे कॉपी राखल छै, ओ डायरी बना कऽ देने छै से, आ ओहिमे सभक लिखल छै ककरा कतेक दै के हाँ छै तऽ ठीक से। है, भैया नहि भेजते ने तऽ हम ही ने भेजब। बुझलियै तऽ? ठीक है, जाइ छी काम उम खोज लेबै, टाइम हँ नहि तऽ लै जाउ छी। ने, हमहूँ देखै छियै गाँवमे अहाँके कोन काम मिलैया, कोन हाँ काम से अहाँ कर्जा हाँ तऽ सधेबै हाँ से। तऽ नहि करै छलै ने, आब तऽ हँ करबे तऽ करबै। हमहूँ देखै छियै की कऽ कऽ अहाँके बेज्जत देबै। बेज्जत होइ छी हम, भैया तऽ बेज्जत चलि होइ गेलै छी बाहर। हम भै जिधर निकलै छी तऽ चले नहि दै है। अहीँके सब गर्दनमे गमछा लगाबैया। अहीं छियै ने जे सबटा एतेक केलियै काम? माय बापके श्राद्ध अहीं कऽ देलियै, बहिनके बियाह तऽ अहीं हम केलियै, कहै सबटा अहीं तऽ हम घर कह अहीं बनेलियै, सबटा काम अहीं तऽ हम केलियै, कहै छी कि हम केलियै। बुझलहुँ? मने अभी जे बियाहक हम जकाँ बेज्जत बाजै होइ छी ने छी। तऽ ठीक है, बियाहक तऽ हम जकाँ देखै छी, अपने काम सोचबै आ तब अपने देखै टाइम लेके छी। हम सधा हँ लेबै। तऽ देखै छी कतेक टाइम लऽ कऽ सधा दै हँ छियै तऽ अहाँ। टाइम लै दै नहि, ठीक है।